केहन ही गमछा के कैने नहीं जे कपड़ा लत्ता हम खिचियौ तऽ साँड़ि कऽ गलि जेतै रिट्ठी फिट्ठी सब मारि देतै कपड़ा में ये कतऽ जाइ छियै अहाँके आदत सुधरत नहि कहियो कतौ जाइ छी तऽ पछाड़ि से टोकि दै छियै जेना ऑफिस में जाइ छी जेना जतरा खराब गेल तेहने बजै छियै हे सनप हे सौतिन अहीं के सेटअप गाड़ जब पढ़ला तऽ हमहूँ देब बीच के जब मूर्ख चापट भौ जाय हमार सटअप के मतलब चुप रह होय है तऽ हम करा चुप ये एते जे डिल डाल कऽ हम पढ़ी जाइ छियै तोर बाप कहियो पढ़े नहीं हो तोरा हे बाप नहीं जाओ कहे हे जेठ पढ़ा गेला है या नहीं आ बात करे छ जींस में पहनने छ कहिया हम सब नहीं पहनने छी तऽ कथी हमरा सबके लोक आदमी नहीं कहलकै छोड़ छोड़ अपना घर में केना के खाइ छले से तऽ हमही बुझै छी हमरे भाई बात ऐश करै छै हाँ ये यहीं के भाई बाप हमरा घरे कहाँ दिन चार के चार पठाबै छलै चुपचाप रह जतरा नहीं बिगाड़ हमर बाप रे बा डेढ़ बीता के छौड़ी के बोली कते टाइट गई माय गई जते ऐंठल एकर केस नहीं होते ऐंठल बोली है सौतीन कहाँ के हमरा इंग्लिश में फटाफट गाय पढ़े लागल नहीं पढ़ल के बाप मतारी के मतलब कथी भोत छी लवली के एते टाइम कतऽ लागि गेलै आइ लेकिन ओ हमरा तऽ दोस्त मानी नहि लेकिन हम तऽ ओकरा गर्लफ्रेंड मानै छियै आइ ओ बातके हम पूरे फाइनल कऽ लेबै कैलाकि अपना मनमे रखने रहबै आ दोस्त दोस्त सभे दिना कहैत रहबै तऽ ओ हमर गर्लफ्रेंड कहियो बनि नहि सकैए आइ तऽ कोनो जरूर षड्यंत्र रचबै अब पहिले आबू ने अरे बाबा वही के लवली जा नहीं गेलियै रुचन पर हाँ हाय हाय केना छी दोस्त ठीक छी हम अहाँ केना छी बड़ नीक छियै आ कहलियै एते लेट केला कऽ देलियै अहाँ गंगा हमरा लेट भऽ गेलै हमरा भौजी नहि है ओकरा जोरे लफड़ा भऽ गेल छलै हे तेरी के अरे अहाँ सब दिना झगड़ा केला कऽ लै छी से कहू तऽ यौ ओ बात छोड़ू ना ओकरा हमरा देख कऽ झड़कबाए उठैत रही अहाँ केला रुकल छी एह अहाँ बुझिते छी हम सब दिन अहाँके लागी रुकै छी ना ओ तऽ चलू ने लेटो भऽ गेलै देखै छी कते टाइम भऽ गेलै आ सुनू लवली कहू ने आइ अहाँके हमरा कुछो अपना मनके बात कहऽके मन करैया कथी होमवर्क दिया होमवर्क नहि तऽ घूमऽ फिरऽ जायब नहि आ कहलियै अहाँ तऽ हमरा दोसे मानै छी ने हम मानै छी अहाँ बियाह करबै नहि देखियौ ने अहाँके एकटा चीज दै छी कथी है एहिमे जाउ ने अहाँके फुर्सत मिलत तऽ अहाँ पढ़ि लेब ने अच्छा हम धऽ लै छी अहाँ हमर एते निमन दोस्त छी तऽ अहाँके लेटर हम नहि पढ़बै से इम्पॉसिबल है ना तऽ चलू अपना सब चलू अच्छा ठीक है चलू चलू अर्जुन साहब होइए ओ अर्जुन साहब ओ अर्जुन साहब यौ ए उठू ने यौ ए बड़ दुख से आयल छी अहाँ लग कते दिन से अहाँके हम खोजै छलियै अहाँ तऽ साफे भेटबे नहि करै छी कतऽ रहै छी नहि रहै छी यौ अर्जुन साहब कते नींद में सुतल छी यौ ओ महाराज उठू अब आओ भाई, चोट लग गया अब अर्जुन साहब अर्जेंट के सार बना तो मारे जी कैला कि चटाचट घींच लेले हमर बातो नहीं सुने छी आ सार जना एकरा बाप के तिल कुर्ती खाइने छियै सार अभी हम काठमांडू से आबि छी भरि राति रास्ता में के झमारा छी त एजेंट साहब एजेंट साहब कथी तो तिल करता लेने छियै नहीं यो इहे कहली है कि घर वाले दिन रात बेलना ल लगे त तोरा घर वाले तोरे हम बियाह कलियो देखी बियाह करेला थोड़ी कहै छी कहै छी हमरा कोनो देश में ठुस नहीं है वीसा कैंसिल है तोरा सन आदमी के सरकार वीसा कैंसिल कर देलकी नहीं वीसा है है गोर पकड़ै छै है गोर पकड़ै छै साहब देश हमर विदेश हमरे बाप के है अब बाप के नहीं एते दुनिया के पठबै छी अहाँ हमरा कथी लगे तोरा सन आदमी के लागी ना है ठाव खाली तू बीमारी पठा देबी तू विदेश में हाँ, हमरा देह में बीमारी है हाँ, हिस्टोरिया के यो बाबा सिर तो सुनने छी कि हमरा बाबा सिर बेर बेर भऽ जाइया तू जेबे हमरा घरे से तोरा एक आता पता के दे देलको तो भौजिए से पूछ लिए हम भौजी एकरा है सर जेकरे न तेकरे घर हाँ, फोन हमर न फोन नंबर ल ले ओकरा से आ बाद में फोन करी जो हे तो नंबर तो हम भौजी से ले लाब लेकिन कते रुपया लगते ओते रुपया हम देब लेकिन हमरा पठा दा भेड़ी चराबे में भेड़ी 5 लाख रुपया लगतो डिमांड एते भेड़ी चरबे के आ खार रहबी तू तो ये भेड़ियो खार रहते आ तू बैठबी तो भेड़ियो बैठ जते मंजूर हौ 5 लाख उ भेड़ी चराबे हाँ तोरा से बुधियार बेसी भेड़ी रह जते दुआरे 5 लाख लगतो एना करा ना हमरा बड़ो टॉयलेटे साफ करे में पठा दो सुनै छी कि 3 लाख रुपया नहीं हमरा ले 4.5 लाख लगतो ओकर 4.5 लाख हाँ। 4 लाख 4 लाख 4 लाख 4 लाख 4 लाख हाँ, 4 लाख 3.5 लाख रुपया बने हमरा अकाउंट में धर पठा देबू जो काल्हि अच्छा बेकीरा काल्हि पठा देबो काल्हि साहब नहीं तो काम चोर नहीं तो अब ये अपना देश में काम करता से ना होता आ जाइए विदेश में भेड़ा चरबे सार जो ना चरे ये पारा बुढ़वा के खाइते मात्र सोपारी चाही आ सोपारी कतऽ धऽ दही से नहीं जाए काहे चक्का पर कतौ सोपारी धैले आ ई कथी के कागज है कथी है कागज में लिखल है कथी दून ये ये नहीं सुनै छियै यही में कथी काम के चीज लिखल है ये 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 उठू ना सार नहि तऽ कहै छी जे 4.5 लाख दऽ दी तऽ जमावड़ा करैया। आयो। आँय? आँख बंद करे सब दौड़ के ला मार देलिए। अहाँ छियै? आ 4 लाख रुपया हम केना देब अहाँके? एगो सार आयल छलै, हम कहली उहे विदेश जाय वाला छलैया। अहाँ सुतलो में दलालिए वाला काम करै छी। देख देख देख, आर अपने घर वाला के दलाल कहै छै। तऽ दलाल छी तऽ दलाल नहीं कहू? हट। दोसर कोई कहबे करे, तू कहबे। आलू देखियो, एमे कथी काम लायक के चीज है? ओ जे छलै पन्ना धैल आ फेका उका जीती बड़ा छोड़ा के तऽ हमरे बाप फाड़ि होइत। ए, सब चीज I love you lovely, हम अहाँके दोस्त छी, लेकिन आब हम अहाँसँ प्यार करै छी आ अहाँके जान रूपचंद, I miss you. कथी भेलै? रे भाई, ई तऽ चिट्ठी है गे। के क लव लेटर देने है रूपचंद नाम के छोरा, लवली से कहै छै हम प्यार करै छी। आ ये पाओ। तब ई लवली एते डील डाल में सब दिन पर हो जाय छलै। काहे? आ, छोरी। कहाँ बा? बहरा में बैठल है कुर्सी पर। ओ दादा, ये तो बीचे भीतरे भीतरे ई की न की करी हो बा। भीतरे भीतरे अहाँ करू बाहर विदेश जाय वाला दलाली आ बहिन घर में करैया ई लव लेटर वाला दलाली। तक हम बना लै छी। ओकरा से मिले तू जइहना, मिलेला बोलाई तो जइहना राजा हो गेलै। लवली। आय। कथी करै छै? टिकटॉक बनबै छी। कथी भेला? ए, कहली बा ई रूपचंद नाम के छोरा के है क्या? रूपचंद? हाँ। ओ हमर साथी है, बड़ी नीमन। ए, साथी हबा? हाँ, कथी भेली से? नहीं नहीं नहीं, कुछ भेला। आ कहली वो तोरा उ छोरा जान पहचान के लोग हो से? हाँ, तऽ चिन्हबे ने भैया हो, उ हमर सबसँ नीमन दोस्त है। सब दिना ओकरे जोरे हम ट्यूशन पढ़ऽ जाइ छियै ने। ए, ए ठीक है। आई गे, उ जे टिकबा के जे बेटा हो, उहे छोरा ना? ओहि टोला के उहे छोरा ना? हाँ भैया, तू सही बात कह लाग, उहे छोरा। ए, अच्छा ठीक है, ले। होते जा। आये। आय। गाम वाली दीदी के बेटा? काल्हि अहाँ टिकबा काका के नहि चिन्है छियै से? ओकरा बहू के मात्र चिन्है छियै? ना, अबित रही कहियो काल चोरी चाचर में तऽ देखैत छी। ओकरे बेटा है? हाँ, ओकरे बेटा है। कैला अहाँके बहिन के बियाह करे के हाँ? ना। जाओ, नहीं करैया, वीडियो बिगाड़ देलक हमर ई सब। ए, ए रूपचंद छै रे? क्या? तोरे ना रूपचंद? हाँ। ए, तोर बाप कतऽ रहै जाउ? हमर बाबू गेले ग जयनगर। जयनगर। तू ही पढ़ै छी हे? पढ़ै छियै, पढ़ेबो करै छियै। जे क्लास में पढ़ै छियै, ओहि क्लास के विद्यार्थी के पढ़ाबै छियै। ए, तू जाहि क्लास में पढ़ै छी, ओहि क्लास के विद्यार्थी के पढ़ाबै छी? जी। आ ए ए पढ़ेबो करै छी? हाँ, ए। नहीं नहीं, तू जाहि क्लास में पढ़ै छी, ओहि क्लास में पढ़ेबो करै छी? हे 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 तो सार, ये पढ़ाबै छी? हे, तोहर मारे चकला। ये पढ़ाबै छी? पहिले मारे दे, मारे दे। हम हाथ उठा। मारे दे। हाथ उठाबे, उठो त, उठो त, हाथ, हाथ उठा। ए, तू हमरा से बड़का से तो मारबा तू हमरा। ले, हमरा पे उठो त हाथ, उठा। तोरा भेला कथी है? हाथ संभाल के बोला। तू पढ़े जाइ छै कि इहे खेल करे जाइ छी तू? कथी? इहे खेल करे जाइ छी तू? कथी हम केलिए तोरा? सही सही बोलबे कि ना बोलबे? बोलबे कि ना बोलबे? तू लव लेटर देली के रे? लव लेटर के ला देली रे? तू तो इहे पढ़ जाइ छी, इहे पढ़ मुझे मास्टर आय। गलती, ओ गलती बोल भैया, ओ भैया, गलती बोल भैया, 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 भैया। सार, बाप का हूँ, बाप, बाप का हूँ। कहीं रे जाने गाले। जाय लग सार, हमरा देख के हमरा बहन के कोई छाह में न चल छै आ तू लव लव लेटर देली, लव लेटर। गलती भऽ गेलै। कान पकड़, खड़ हो, दोनों हाथ पकड़ कर बैठ, बैठ। ऐ रुक, चुप, हाथ नीचा कर। आई के बाद सर हमरा बहन के छाहो में जे देख लेलियो आ कोई जे कह देलकौ तो थुत नहीं जवाब, नहीं जवाब। थुथना तोड़ देबू सार। कै में पढ़ै छी तो? नौ में। आगा साल नाम लिखा ले, स्कूल से कटा ले नाम, ओहि में से नाम कटेबे कि नहीं कटेबे? कटा लेबै, कटा लेबै, आओ। सर, हम के बेटा से सार हम टिकी में आइ कथी भऽ गेलै आन दिन तऽ रूपचन हमर वेटिंगमे रहै छलै आइ हम ओकरा वेटिंगमे 10 मिनटसँ खाड़ छियै अतो पता नहि कतौ कोन बाटे अयतै। ओना तऽ चारि गो रास्ता है, लेकिन हम कतहु नहि देखै छियै। कुछो मन तन तऽ नहि खराब भऽ गेलै बेचाराके? क्लासमे सबसँ फेवरेट दोस्त छल हमर रूपचन। या अले रूपचन। देख देख देखू, हमरा से साइड भऽ के रहू आप। जा रूपचन, अहाँ कोने छी? कैला कथी भेल गा? कथी भेल गा? मार खिया का कथी भेल गा? हो बाबू, हम अहाँके कखनी मारि खिया देलिया? भऽ गेलै, भऽ गेलै। हमरा बेसी नहीं सुनऽ के। अहाँ अपना घर, हम अपना घर। है, चल ना पढ़ा। देखू देखू, हम कहि दै छी अहाँके, हम छायो में नहीं आयब। नहीं आयब तऽ नहीं आयब। हम कथी कह देलियै से? ए चुपू, कथी कह देलियै? हैं, अहाँके देने छलियै हम लव लेटर, तऽ अहाँ अपना भैया के केना हमरा घरे पठा कऽ पिटवा देली गा? पिटवा देली हम? हमरा तो ओहि लव लेटर के बारे में कुछो था नहीं, तब हम अहाँके केना पिटवा देली? चुपू, अहाँके सब बात था। कहियो ना हम अहाँके बॉयफ्रेंड नहीं बनायब। अरे बाबा, अहाँ कोने छी कैला? जब अहाँके हमरा से प्यार रहे तऽ अहाँके जब हम ओ दिन भेटली तऽ अहाँ हमरा कैला निकाली? लेटर में जे लिख के देलियै ने, तऽ हम घरे बेसुरता में चक्का पर फेंक देलियै। चुपू, अहाँ हमरा नंबर घूमबै छी, हम बुझै छी सब तर तरीका। आइ दिन से छौरी के आगा पीछा में रहबे नहीं करबे, जाओ। देखिए यार। ए, कहि दै छी, हमर रास्ता नहीं घेरू अहाँ। चलि गेलै। हम ओहि लेटर अगर देखने रहितियै तऽ हम एकर एक्सेप्ट कऽ लेतियै आ नहि भैया जानती। आ हम नहि बुझलियै ने कुछो। आ बेचाराके कते होतै भैया मारने, कते नहि। तब हमर भैया हमरा पूछै छलैया कि रूपचंद नामके लड़काके चिन्है छी? ओ तऽ लव लेटर छलै, पढ़ि लेने, तब हमरा पूछै छलै। बड़ मारि होती मारने। जाइ छी रूपचंदके मनाबऽ।